हमरे डाली पनपथिया लऽ कऽ देवता पितर पूजै छै, हमर देह किया छुआइ छै। बहुत बढ़िया चीज कहलनि हेँ जे हमरे डाला पनपथियासँ देवतो पितर पूजाइ छै, कहू यौ बाबू तैयो हमर देह ई किया छुआइ। रामा मंडल और रूपा झा के सुंदर सन ई जे छै से गीत, जकरा संगीतबद्ध धीरेन्द्र प्रेमर्षि केने छथि और बहुत काल हमहूँ सब गुनगुनाइत रहै छी। तऽ एहि बुढ़ियाके मुँहसँ ई गीत सुनिकऽ हमरा बड़ा नीक लागल। फेर अहाँ सब कहब किछु गोटा जे बुढ़ियाके बुढ़िया किया कहि देलियै, तऽ तिनका लोकनिके ई कहि देब जे कमसँ कम हमरा मैथिली नहि सिखाउ, मैथिलीसँ हम PhD कऽ रहल छी। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी एखन शिवीपट्टीके वार्ड नंबर 1 सँ। और हमरा सभक जे चुनाव विशेष कार्यक्रम में कहियो मुखिया जी, ताहिमे हमसब कोशिश कऽ रहल छी जे मिथिला के विभिन्न जिला के हर पंचायत हर गांव तक हमसब पहुँची और समाज के अंतिम छोर तक जे सरकार के की केना सहायता छै, कोन तरहे ओहिठाम चीज सब पहुँच रहल छै। एखन हमरा सब जे छै से पहिले कहलहुँ हेँ जे शिवीपट्टी के वार्ड नंबर 1 में छी और एहिठामसँ वर्तमान मुखिया निर्मला देवी छथि। और जतऽ जतऽ महिला मुखिया छथि ओहिठामका सबसँ बड़का विडम्बना ई छै जे सरकार जेंडर इक्वेलिटीके जे छै, अर्थात जे जे असमानता छै तकरा समानतामे बदलैके लेल महिलाके अधिकार तऽ दऽ रहल छै, लेकिन मुखियाइनके नाम कम और मुखिया पतिके नाम जे छै से बेसी चलैत छै और लोक जनितो उएहसँ छथिन। निर्मला देवी एहिठामसँ मुखिया छथि। ओहिसँ पहिले जे छै से सबसँ पहिले अहाँ लोकनिके धन्यवाद देब जे जे सब हमरा सबके आग्रह पर आह्वान पर 51 टकासँ लऽ कऽ 1000 टका तक जे छै से हमरा सबके सहयोग देलहुँ हेँ, तिनका सबके बहुत बहुत हृदयसँ आभार। हालाँकि ई नंबर बहुत बेसी नहि छै, आंगुर पर गड़ैवला नंबर छै, लेकिन ओहिमे जे विद्यार्थी सब छथि जे तैयारी कऽ रहल छथि ओहो सब अगर 51, 201 या 101 टका अगर हमरा सबके डोनेट करै छथि तऽ हमरा सबके लगैत अछि जे शायद हमसब अहाँ सभक दिलमे जगह बना रहल छी। आर्थिक सहयोग जँ करी तऽ ओहिसँ बेसी नीक जे विज्ञापनसँ हमरा सबके सहयोग करी, जे छोटो छोटो कोनो धन्धा करैत होइ तऽ चैनल के अगर सब्सक्राइब नहीं केने होई, वीडियो यूट्यूब पर देख रहल छी तो सब्सक्राइब करू, अगर फेसबुक पर देख रहल छी तो ओकरा पेज के लाइक और शेयर अवश्य करी। हमसब एखन फेर एकटा जे छै से मिथिलाके डोमराज के ओहिठाम छी, एकटा डोमराजक बस्तीमे छी और हमरा पाछाँमे जे छै से ई बूढ़ी अपन जे पारम्परिक हिनका सभक जे विधा छनि ताहिमे लागल छथि। और ओकरा संग संग ई बहुत बढ़िआँ चीज कहलनि हेँ जे हमरे डाला पनपथियासँ देवतो पितर पूजाइ छै, कहू यौ बाबू तैयो हमर देह ई किया छुआइ छै। रामा मंडल और रूपा झा के सुंदर सन ई जे छै से गीत, जकरा संगीतबद्ध धीरेन्द्र प्रेमर्षि केने छथि और बहुत काल हमहूँ सब गुनगुनाइत रहै छी। तऽ एहि बुढ़ियाके मुँहसँ ई गीत सुनिकऽ हमरा बड़ा नीक लागल। फेर अहाँ सब कहब किछु गोटा जे बुढ़ियाके बुढ़िया किया कहि देलियै, तऽ तिनका लोकनिके ई कहि देब जे कमसँ कम हमरा मैथिली नहि सिखाउ, मैथिलीसँ हम PhD कऽ रहल छी। बूढ़ी फेरसँ कहियौ, कहू यौ बाबू तैयो हमर देह किया सोचै छै। हँ, नीक लागल, नीक लागल, नीक लागल। कहियौ कनि एक बेर कनि गुनगुना दियौ, कनि एक बेर गुनगुना दियौ। हमरे डाली पनपथिया लऽ कऽ देवता पितर पूजै छै, हमर देह किया छुआइ छै। सुन भऽ गेल, बहुत बढ़िआँ भऽ गेल। अच्छा, एहि 5 सालमे जे छै से मुखिया जी किछु काज केला है? किछो, खाली वएह चाउर गहूँम मिलैया। अच्छा, ओ तऽ राशन कोटामे भेटै छै ने? हँ, कोटामे मिलैया। अच्छा, और की सब अहाँके तऽ वृद्धा पेंशन भेटैया? हँ हँ हँ, कतेक भेटैया? हमरा एखन पहिले पहिले दिन 400 रुपैआ ओहिमे कहलकै छै। 400 छै ओहिमे? हँ, 400। आब हेतै अधिक तब ने। धिया पुता कएटा अइ अहाँके? हमरा यऽ एगो बेटी, 2 बेटा, 4 गो पोता। अच्छा, तऽ ओ धिया पुता सब स्कूल जाइ छै? हँ, स्कूल तऽ जाइ छै। स्कूल जाइ छै? हँ, स्कूल। कोन कोन क्लासमे पढ़ै छै? से नहि कहब। से नहि बुझल अइ? और अच्छा, अच्छा, तीसरा तीसरा दूसरामे। तऽ ई जे घर अहाँ सबके भेटल छलै से अहाँ कहने रहियै जे 15,000 वाला घर छलैए, से कतेक कतेक दिन पहिले भेटल रहै घर? बहुत दिन, बहुत दिन मिललै। आब देखियौ जे घर चुऐ छै, टूटि गेलै, आ से नहि हमरा सरकार दै छथि। तऽ एहि मुखिया जे छै से 5 सालमे एलथि एको बेर देखै लए, अहाँ सबके घुमै लए? नहि एलथि, नहि नहि। अहाँके की नाम अइ? हमार कैली देवी। अहाँ बहुत कहै छलियै जे अहाँके किछु नहि भेट रहल अइ, की की दिक्कत छै से कहू। हमरा तऽ बूढ़ाके तऽ मिलबे नहि करै पेंशन, आ ओ घर दुआर से हमरा जेठका बेटाके से घर टूटल छै, सबटा चुऐ छै, खसै है, से सब कहाँ देलकै? नहि पाइ नहि मिलै है, नहि किछु। ई शौचालय शौचालय तौचालय बनबै लए जे पैसा एलै से सब भेटल है किछु? पैखाना पैखाना बनबै लए जे सेहो किछो नहि, पैखानो वाला नहि, रूम किछो नहि, किछो नहि भेटै यौ, बुझलियै? मुखिया जी ओहिठाम जाइ नहि छियै, पूछै नहि छियै? लिख पढ़ि कऽ लऽ गेलै आ कहलकै अहाँ सबके बना देब, आब बनौलकै हैये नहि, नहि, किछु नहि बनौलकै। आ हमरा सबके बेटी पुतोहके दिक्कत होइ है, कतऽ रहतै? घर रहतै तब ने हमर बेटी पुतोह रहतै, आँय बाथरूम रहतै तब ने। आ किछो नहि दै हइ, ओ खोपड़ी अपन बान्हि बान्हि कऽ रहै जाइ हइ, बुझलियै? तब इएह कहब हमरा सबके अहाँ सब दिया दिअ, हमरा बेटी पुतोह कतऽ जायत? आँय एहिमे ने अहाँ सब अहीं सबके निहारा पति कऽ कऽ लेबै। तऽ अब हम सहयोगी कहबनि जे एहिठाम बहुत गोटा जे छै से एहिठाम किछु पुरुष वर्ग सेहो छथि। हमरा सबके बड़ दिक्कत होइ है। की सब दिक्कत है से तऽ कहियौ। की दिक्कत? बूढ़ाके पाइ नहि मिलै है, एम्हर बाथरूम नहि देलक, नहि अथी घर नहि, हमरा जेटका बेटाके घर चुअै है, एकटा छोटका बेटा नहि, कल एकटा कलमे मारि दंगा होइ है। आँय अहाँके की नाम अइ? हमर नाम अशोक मल्लिक। अच्छा, अशोक मल्लिक। तऽ अहाँ जे छै से गामे पर रहै छियै कि कतहु बाहरोमे रहै छियै? नहि, घरे पर रहै छियै। तऽ अच्छा, एकटा चीज कहू जे ई जे प्रधानमंत्री महात्मा गांधी मनरेगा जे छै, तऽ मनरेगाके तहत की अहाँ सबके 100 दिनके काज करबाक जे छै से पंचायतमे अवसर देलक मुखिया जी? नहि, काम उम किछु नहि अछि, इएह बैठल छी, इएह भीख दुख माँगि कऽ खाय पड़त तबे जियब, नहि तऽ एना मरि जायब। आ किछु नहि भेटल, नहि घर अछि, नहि रहैके लिए। हमरा 3 गो धियापुता अछि, हमर परिवार अछि, आर हमरा नहि घर दुआर अछि। कनिके टाके जगह छै बाबूके, तऽ ओहिमे 4 भाइ छियै हम, तऽ 4 भाइके धियापुता परिवार बाल बच्चा, तऽ जनसंख्या तऽ बेसी छै, तऽ ओहिमे दिक्कत छै रहैके लिए, मतलब नहि होइए जगह, बहुत कष्ट होइए हमरा आरके। नहि पैखाना अछि, नहि बाथरूम अछि, नहि किछु मिलबे नहि करै। आज तक हमरा किछु नहि भेटल, से कुआँ समाज सभे जानै छै, हमरा किछु नहि भेटल। आ हम 5 आदमी हम केना कऽ गुजर करब? हम बड़ी जॉब कार्ड तॉब कार्ड अहाँ सबके बनल छै ककरो जे अहाँ सब मनरेगामे काज करै छी से सब जॉब कार्ड भेटल है अहाँके? किछो नहि भेटल अछि हमरा आरके, हमरा कोनो किछु नहि। अच्छा, मोदी सरकार वाला ककरो ककरो? अच्छा, ई जे प्रधानमंत्री के जे एकटा स्वास्थ्य स्कीम छै जे अहाँके आयुष्मान भारत, तऽ ओ कार्ड सब बनल छै जाहिमे अहाँ सब इलाज करा सकै? कुछ नहि भेटल अछि, ना कुछ नहि भेटल अछि। आ सरकार तरफसँ किछु जमीनोके हमरा आरके बड़ी जरूरत अछि, जे जमीन कुछ रहत तऽ हमरा कनि फ्री फंडसँ बाल बच्चाके गुजर भऽ सकैए। एहि दुआरे एहि रोडपर गाड़ी चलैए, रोडपर घर अछि, किनके टाके घर अछि, ताहिमे दिक्कत होइए। गाड़ी अबैए तऽ हमरा आरके बच्चा आरके डर होइए। हमर माय मरि गेला से एक्सीडेंट भऽ कऽ मरि गेला हमर माय, ताहिमे हमरा उठते भीख दुख माँगि कऽ केनाहितो कऽ श्राद्धके लिए से गौआँ समाज सभे जानै छै, बुझल छै सबके। आ हमरा यह मतलब कहलक जे बहुत आदमी जे गाड़ी छोड़ि दहक, तोरा सरकार तरफसँ भेट जेतऽ पैसा, कुछ तोहर गरीबताइ चलि जेतऽ, से 5 लाख 10 लाख मिल जेतऽ, से कुछ नहि भेटल। आ कहिया कहिया मायके निधन कहिया भऽ? 6 साल भऽ गेल हमरा के। समाज अछि सभे जानैए, हमर माय एक्सीडेंट भऽ कऽ रोड पर घर अछि, गाड़ी चलैए उमधन से, मने धूमधाम गाड़ी चलबैए। तऽ हमर माय ककर गाड़ी छलैए? ओ गाड़ी रहै अहाँके मधुबनीके, हमर बाबूके पता छै कहाँके रहै गाड़ी से। तू कह की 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 नाम छै अपने? हमर राम खेलावन डोम। राम खेलावन डोम। तऽ की भेल छलै अहीँके पत्नीके निधन भेल छलै? पत्नी छलै अहाँके एहि कल लग अहाँके से बैठल रहै, आ बैठल रहै कि नहि आगि तपैत, पूस महीना रहै अगहन, 2-4 दिन ठंडाके समय, अहाँके एहि कलके बहुत नजदीकमे पुबारी कातमे, आ एम्हरसँ गाड़ी गेलै लक्ष्मी पासवानके, आ ओ गाड़ीके पी देलक, आ नहि कोइ एकोटा रुपैआ देलक, 20,000 रुपैआ लेकिन से देलकै। आ तकर बादमे 3 रुपैआ मुखिया जी हमरा सरकारसँ कोनो फंड नहि है? मुखिया नहि, कोनो नहि। 3,000 रुपैआ देले से मुखिया जी, प्रदीप मुखिया जे ढहाइके लेल, आ 20,000 रुपैआ देलखिन सी ओ राजनगरमे, आ एहिके अलावा एको रुपैआ नहि, कोनो अथी नहि भेटल। अच्छा, एक ठीक छै, ई बात हम बुझि गेलियै। अच्छा, पंचायत स्तर पर जे छै, चूँकि अपने बुजुर्ग छी, अहाँके वृद्धा पेंशन तऽ भेटैए? नहि, कुछ नहि, कोइ नहि देखऽवला। दै छै कि नहि हमर आँखि केहन हालत अछि, देखै छियै विकलांग। हम सहयोगी के कहबनि जे सर विकलांग आदमीके लेल कुछ द्वारा नहि हमरा भेट रहल अछि। ई केना केना जे छै से ई भेल छलै? ई अहाँके लाइन रहै नीचाँमे, ओहि लाइनमे अहाँके हम देख नहि पौलियै, अन्हर आदमी नहि देख पौलियै, ओतऽ हम ओहिमे सेटा गेलियै, ओतहि मरि जैतहुँ, लेकिन हमरा हॉस्पिटल उठा कऽ लऽ गेल। आब कर्जा वर्जा कऽ कऽ गाम पर इहो, हँ इहो इहो सबटा पूरा। कहबनि जे सरोज भाई कहबनि जे कनि हिनका जे छै से एहि चीजके देख सकै छी, और हिनकर मुँह जे छै सेहो ओएहमे टेढ़ भऽ गेल छलनि हेँ। तऽ ई हँ हँ तऽ ई जे छै से एहि तरहेँ देख सकै छियै, पैरसँ विकलांग, मुँह, और ताहिके बाद जे छै से हिनका एहिठाम वृद्धा पेंशन अहाँके नहि भेट रहल? किछु नहि। मुखियासँ अहाँ बात केलियै ई सम्बन्धमे? मुखिया कहिए आइ देबऽ काल्हि हेतऽ, एखन नहि छऽ, कोनो सेक्शन नहि छऽ, एखन नहि हेतऽ, ताहि दुआरे नहि भऽ रहल अछि। गोसाई एम्हर अहाँ, अहाँके की नाम अइ? अहाँके की नाम? हमर नाम प्रीतम। अच्छा प्रीतम, प्रीतम डोम। तऽ ई एकटा चीज कहू जे अहाँके भेटैया वृद्धा पेंशन? हँ हमरा मिलैया। हँ। अच्छा अहाँके की नाम? हमर नाम सुकुमारिया अइ। सुकुमारिया, एम्हर आउ। तऽ ई अहाँ दुनू मतलब पति पत्नी छियै सएह ने? तऽ दुनू गोटाके 800 के महीना। और अहाँ कहै छलहुँ बड़ दिक्कत अइ, कथीके दिक्कत? हँ बाल बच्चा होइ छै ने, हमरा बाल बच्चा नहि, 2 गोटा छी, के कमायत जे हम खायब? तऽ सरकारे पर आशा अछि। अच्छा तऽ कोटामे कतेकके भेटै छै अन्न? 25 किलो 20 किलो पीरा काटके 19 किलो चावल आ 13 किलो गहूँ एक आदमी काट पर पीरा काट। ओहूमे कम, ओहूमे कम। हाँ हमरा घरके जे करबै से करियौ सर। घर कहिया भेटल रहै अहाँ सबके? अहाँ कहने छलहुँ जे 15 हजार वाला। 14.5 हजार। हाँ 14.5 हजार के मिलल है, ढेर ढेर के गिरैया घर। अच्छा तऽ एक सेकंड रुकू ने, अहाँसँ जहन पूछब ताहिके बाद अहाँ बेरा बेरी सबसँ बात करै छी। तऽ मुखिया जी एम्हर किछु काज नहि केला है? किछु नहि करै छै, किछु नहि, देखैयो लए नहि अबै छै। भंडारी मुखिया जी ने परजी मालिक तऽ हमरा सबके किछु करबो केलनि, दुनू गोटाके लिखलनि, आ एम्हर ई मुखिया कोनो काज नहि। अहाँ सब कहि रहल छी जे प्रदीप झा जखन मुखिया छलाह तखन जे छै से किछु काज अहाँ सबके केला? हाँ हाँ प्रदीप मालिक केले मुखिया जी, आ ई भंडारी किछु नहि, किछो नहि करैया, देखू ने अबैया। अच्छा मतलब गाड़ी जे छै से बैद्यनाथे भंडारी छोड़ा देलकै सर। अच्छा बैद्यनाथ भंडारी गाड़ी छोड़ा देलक, जब गाड़ी जा दही तोरा हम दिया देबो, असल नहि हमरा देलक, मतलब ओते समझ नहि पौलियै, ताहि दुआरेसँ हम जा देलियनि गाड़ी। अखन तक कोनो एम्हर जे छै से ई नल जल वाला जे छै से किछु एलैया? नल तऽ एलैया एकरा सबके, हम नहि गरेलियै। लेकिन पानि तानि चलै छै? नहि, बन्दे रहै छै। नहि। अहाँके की नाम अइ? हमर नाम प्रमोद डोम। जे प्रमोद मल्लिक, प्रमोद डोम जे कहिए। तऽ की अहाँ सब जे छै से अहाँ सब युवा छी तऽ अहाँ सबके पंचायतसँ 100 दिन का काज जे छै से भेट सकैया? अहाँ सबके जॉब कार्ड बनल अइ कोनो मनरेगा? कार्ड नहि बनल है सर। पहिले सर अन्न भेटै छलैया, कार्ड अन्न भेटै छलै, लेकिन अखन राशन कार्डमे अखन अनाजो नहि मिल रहल अछि। अहाँ दुनू भाई कहलहुँ हँ जे अहाँ सबके अन्न भेटै छलै तऽ किया बंद कऽ देलकै? हम तऽ रहै कलकत्ता रहै छी, कमाइ लए तऽ सब जाइ छै बाहर, कमाइ लए सब जाइ छै बाहर, आर जलम स्थानी तऽ अइ, जलम करम तऽ एतै अइ, लेकिन कलकत्तामे फिलहालमे छी हम अखन। तऽ अहाँ सबके एहिठाम राशन राशन मतलब भेटै छलै से बंद कऽ सब बंद कऽ देलकै? अहाँ कलकत्तामे रहै छी, अहाँके तऽ घरवाली, अहाँके तऽ बच्चा सब इएह ठाम रहै छथि ने, तऽ हुनका सबके भेटै छनि कि हुनको सबके बंद कऽ देलकै? हुनको सबके बंद कऽ देलकै। ई किया बंद कऽ देलकै? जे आदमी नहि छै तऽ तकर बंद भेलै तऽ मानि लेलहुँ। वृद्धा पेंशन भेटबे नहि करै। एम्हर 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 की की नाम भेल अहाँके? कामेश्वर। कामेश्वर। तऽ की की अहाँके जे छै से नहि भेटैया वृद्धा पेंशन? नहि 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 भेटैया। अहाँ सब की आँखिके ऑपरेशन करेलियै मोतियाबिंद के? हाँ हाँ। कतऽ कतऽ भेल छलै ऑपरेशन? मधुबनीमे। मधुबनीमे। अच्छा तऽ अहाँके तऽ बूढ़ा आँखिमे दुनू आँखिमे मोतियाबिंद अइ। एम्हर एम्हर आउ, अहाँ ऑपरेशन तऽ नहि करेलहुँ हँ? नहि करेलहुँ। ई तऽ दुनू आँखिमे मोतियाबिंद देखा रहल। हम सहयोगी कहबनि जे कनेक जे छै से हिनका सबके अथी करथि। और हमर किछु संस्था छथि जे ई कैटरेक्ट जे छै तकरा पर काज कऽ रहल छथि, तऽ हुनका सबसँ हम कोशिश करबनि जे अहाँके आँखिके ऑपरेशन जे छै से ओ सब करा देतथि। अगर करेतथि तऽ करेबै ने अहाँ? हाँ करा लेबै। अब हम सहयोगीके कहबनि कि कनि हिनका लोकनिक जे घर छै तऽ ताहिमे हमसब चलै छी। और ई 14.5 15 हजार वाला जे छै से 14 हजार वाला जे स्कीम छै ताहिके तहत जे छै से ई बनल घर सब छै। और ई सब जे छै से देखै छियै जे ईंटा एहिमे से घरमे से निकलि रहल छै। कने कने अहाँ साइड भऽ जाउ। और हम सहयोगी कहबनि जे कने ई एकरा देखाबै जे एहि देवार छै, एहि देवारमे से ईंटा सब निकलि रहल छै। और अङ्गना तक हमसब पैसि कऽ जे छै से देखेबाक कोशिश कऽ रहल छी जे की केना स्थिति छनि। और पन्नी दऽ दऽ कऽ जे छै से एहिठाम लोकसब छथि। और साइड हो। और हम सहयोगीके कहबनि जे कने आगाँ तक जाकऽ जे छै से देखाबथि। और प्रायः जे छै से ई कोनो एकेटा घरके बात नहि छै। ओ कैमरा हम सहयोगी कहबनि जे कने अहाँ ओम्हर जाइ और ताहिके बाद जे छै से ओ अथी करत। देखियौ स्थिति जे छै से हिनका सबके बदसँ बदतर छनि। एहि कहबामे जे छै से कोनो अतिशयोक्ति नहि। ओ एहि दुआरे जे एक बेर अगर हिनका सबके कोनो स्कीमके तहत 14,000 या 15,000 जे छै अगर घरके लेल भेट जाइ छनि तऽ तकरा तकरा जे छै से आब रिवाइव केनाइ जे छै ने से ओकरा बहुत जरूरी छै। एहि दुआरे जे एक तऽ जँ परिवार बढ़ि रहल छै तऽ हिनका सबके जमीन कतहु ने कतहु आवंटित कयल जाय, एक जगह पर जे छै से जमीन आवंटित कयल जाय। ओहिके बाद जे छै से एहि समाजके शिक्षासँ जोड़नाइ बहुत बेसी जरूरी छै, कारण शिक्षासँ जुड़तै तऽ आत्मनिर्भर हेतै। हालाँकि बदलाव तऽ भेलैए, बहुत रास चीज जे छै से लाइफस्टाइल बदललैए, मुदा एखनो जे छै से बहुत रास चीज जे छै से हिनका सबके बदलनाइ बहुत आवश्यक छनि, कारण ओहिमे बिना सरकारी मददसँ जे छै से ई चीज सम्भव नहि भऽ सकै छै। तऽ तैँ ई आवश्यक छै जे एकटा जो जनसंख्या बढ़ल जा रहल छै तऽ कोनो सरकारी जे जगह छै तकरा चिन्हित कयल जाय, ओहि जगहके जे छै से एकटा अलॉट कऽ कऽ हिनका सबके प्लॉट बाय प्लॉट जे छै से टुकड़ा टुकड़ामे जे छै से अथी कयल जाय। आओर देखियौ जे कोन कोन तरहक एहिठाम माटिवला ई सब घर सब छै, तऽ एहिठाम व्यापक रूपसँ हमरा लगैए जे एहिठाम कतेक कतेक जनसंख्या हेतै। कए घर डोम छियै एहिठाम? एहिठाम 20 घर छियै, 19-20 घर छै। हाँ, तऽ 19-20 घरमे तऽ हमरा लगैए जे कमसँ कम आब 200 गोटासँ बेसी हो गेलै। हाँ, बहुत छै, बहुत छै ने, बहुत छै। बाल बच्चा सब बढ़लैए कि नहि? तऽ हम फेर कनि सहयोगी कहबनि, कनि एकटा दोसर आङ्गन छै आओर सभक स्थिति इएह छै, तऽ कनिक जाकऽ जे छै से कनि एक रत्ती देखा देथिन। आओर एहिठामसँ जे छै से ओ कैमरा पर पूरा चीज जे छै से जूम करैत आओर कनिक टहलि जाय, हिनका सभक जे छै से हिनको सबके कनि सन्तुष्टि भऽ जेतनि। तऽ ई पूरा चीज जे छै से हमसब देखेबाक कोशिश कऽ रहल छी। आओर हमरा सभक ई जे छै से शुरू दिनसँ ई छल जे अगर हमसब कहियो मुखिया जी लऽ कऽ अगर अबै छी अहाँ सभक बीचमे तऽ कने एक रत्ती टहलि जाय ताकि हिनको सबके आत्मसन्तुष्टि भऽ जानि। कहियो मुखिया जी कार्यक्रमके जे छै से एकटा इएह उद्देश्य छै जे जमीनके नीचाँ जे छै से ओतेक नीचाँ तक, ओतेक सतह तक हमरा सब जाकऽ देखिए, जतेक सतह तक जे छै से कमसँ कम फिलहाल भारतीय मीडिया जे छै से नहि जा रहल छै। भारतीय मीडिया चाहे ओ हिंदी मीडिया होइ या अंग्रेजी मीडिया होइ, ओकरा सबके टीआरपी चाही, टीआरपी बेस्ड जर्नलिज्म होइ छै। मुदा हमरा ई लगैए जे कोनो हिंदी मीडिया या कोनो अंग्रेजी मीडियाके ई खबरि नहि छै, ई खबरि कोनो मैथिली मीडियाके छै। आओर ई मिथिलाके बात जे छै से सिर्फ मैथिलीएमे भऽ सकैत छै, ई जोर दऽ कऽ कहैत छी। आओर ई अहूँ सबके जे छै से आग्रह करैत छी जे अहाँ सब चाहैत छी जे अपन क्षेत्रके, अपन जगहके जे छै से विकास होइ, तऽ तकरा लेल सबसँ प्रमुख बात छै, तकरा लेल ई आवश्यक चीज छै जे मैथिली मीडिया जे छै तकर संरक्षण, तकर संवर्धन होइ। कारण अगर मैथिली मीडिया जे छै से संवर्धित नहि हेतै, अगर मैथिली मीडिया जे छै से आगाँ नहि बढ़तै, तऽ मिथिलाके बात जे छै से आगाँ नहि बढ़तै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से आब हमसब जे छै से प्रायः अन्तिम पड़ाव पर आबि गेल छी। एहि रिपोर्टिंगके आओर सहयोगीके कहबनि जे एहि दृश्यके जे छै से एस्टैब्लिश करैत। ई डाला छै, एक तरफ जे छै से हिनका सभक दीनता छनि, गरीबी छनि, आओर दोसर तरफ जे छै से अपना हाथसँ ई हमरा अहाँके लेल, हमरा अहाँके शुभ काजके लेल एहन तरहक डालाके निर्माण करैत छथि। आवश्यक छै जे हिनका लोकनिक जीवन स्तरके जे छै से ऊपर उठायल जाय, हिनका सभक जे दिक्कत छनि तकरा जे छै से सरकार अपन दिक्कत बुझिकऽ या ओकरा प्राथमिकता पर लैत ताहिके बाद जे छै से एहिपर काज करय, ताकि जे छै से ई सब अपन स्थिति जे छै से ठीक कऽ सकथि। सहयोगी सरोज मिश्र और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, सीबी पट्टी, मधुबनी।